कनिया जनकपुर वाली। हाँ माई। कथी ला सिकिर सिकिर करे छौ ना? ये माई बड़ जार लगे लिया रात में ये रौदा है कनी काल मुंह बैठी से कहलू आ इतना पातर ही उ गदेला से रात भर हमरा जार से ना हालत खराब हो गेला। बड़ जार भेला बड़ की कथी कहू हम कहिया से कहै छी एगो सिरक मंगा दिएला। जनकपुर में हम सिरक ओढ़ी छलिए। सुन जाड़ हेतै ना सब दिन त ओढ़ै छल जनकपुर में सिरक, तोरा आदत भए गेल छ। आ ई भटिया ओढ़ै छ ओहिमे जाड़ नहीं जाइ छ। से हमरो भटिया पुरना गेलै पातर भए गेलै, हमरो भरि राति आइ जाड़ भेल। ये हम भरि राति जाड़ से सुतले नहीं छी माँ। हम तऽ 2 बेर उठलियै 3 बेर भोर खिना जाड़ से सिकिर सिकिर करै छलियै। सुन ना हाँ। आदत भए गेल तोरा सिरक के आबै छ ने बौआ तऽ ओकरा कहबै कि जे कनिया एकटा सिरक भरा ले तोरो जाड़ हेतौ आ हमरो भरि राति जाड़ एकटा हमरो भरा दिह। हेतै के कहबै आइ कोई हैन आबै छै एते कमबै छै कथी ल जब जाड़ से आदमी मरिए जेतै। बेटा बड़ मक्खी चूसा कहिया से कहै छी? नहीं कहबै कि तहू कहिया हमरा जाड़ छै हमहूँ कहबै जाड़ होइए। हाँ आ तुरंते कहबै सिरक भरबै ल। अहाँके बेटा कतऽ गेल गो? हाँ कतऽ गेल गो? गेल छै कमल आबैत हेतै आ ओजका आबैया छै ओकर। तऽ छली के बोलू ये के उखड़ा के काम ही आए तऽ अखन तक नहीं एलै? नहि आबै छै 2 दिना समय लगा देलकै काम रे घेर देलकै तऽ आओर पैसा नहि हेतियै 2 दिन के। ओहि 2 दिन के पैसा के तऽ भए जेतै सिरक अपना आरके। भरि राति हमरा जाड़ भेल एकदम सब भरि राति। तब गेलियै तऽ घूर लागि तापलियै तऽ फेर जाकऽ हम सुतलियै तैयो ने गरमा। घूरो तापि लै छै हमरा तऽ घूर मने नहि पड़ैया एको रत्ती नहि नीक लगैया घूर। आइ एतै ने कहबै बड़े देबै तुरन्ते पैसा या कहबै जो सिरक भरा लागल। हाँ कहबे करियो आनि देतै आब नहीं बनतै सिरक बिना। ओहिठाम लए लेतै पूरा माघ के जाड़ से बाकिए के रुइया लए लेतै ओहिठाम भरा लेतै। हाँ आइए भए जेतै 1 घंटा में भरि दै छै सिरक। एक बेरी कहबो केलियै आनि दे लागिन पौर साल तऽ की केलकै भरि साल छोड़ि कऽ चैत में रहि गेलै ने पूरा जाड़ खत्म भऽ गेलै चैत में आनि देलकै ओहो पतरका। वएह पतरका छै तब ओते जाड़ होइ छै आ उहे कमल अखन तक ला ओढ़ै छी। माघ महीना सब हम अपने दल देखो आ चलि। अरे बाप रे बाप कथी भेलियै? देखी बड भीड़ काम में। अरे बाप तऽ बिना भीड़ के कोन काम होइए? खाली रोड तोड़े छलियै वो कोन तोड़बे काम करै छलै। अथी दुकान नहीं छौ कथी? लोहा के चौक में बेट लगल। हाँ मारे छलियै कि हटाक हटाक उठै छलै। आ रोड अहाँ तोड़ि दै छियै? सब चीज ओतै छोड़ि देली। सब ओतै छोड़ि देली। हाँ गे हाँ बड़ भीड़ पड़ै छै काम में। कोन काम में भीड़ नहीं होइ छै? बिन भीड़े के पैसा आबै छै सब काम में भीड़ होइ छै। केकरो लागी कुछो लगैलियै तऽ कम से कम ओ दुनू टा छोटका छोटका जे है के भुंटा भुंटी सब ओकरो लागे तऽ कुछो लगैतियै। 7 दिन पर पेमेंट दै छै। कहली आइए या आइए या कहबो ना होली ललचा गेलै रे तब कहै छलियै चलि आ। होली ललचा के नहीं आबऽ चलो अथी लऽ कनिया कथी पानि लाग गिलास दऽ पानि आनि कऽ दऽ। कतऽ से आबै छै तऽ पानि कमती मगाड़ी में दही ने हरदम सीप साप मने रहै छी। कहलियौ की रामलाल हमरा खिना देखी कनिया जाड़ से थर थर काँपे भटिया में जाड़ नहीं जाइ छै। ओ भटिया के 5 साल भए गेलै पातर भए गेलै आ हे ओकरे जाने राति हमरो जाड़ भेल मुल्क जो एकटा सिरक भरा के आनि दे एकटा हमरो लऽ जाय। बड़ जाड़ भेल जाड़ से कथी कहू के जाड़ आइ के जाड़ राति के हार में हमरा बुझाइ 3 बेर राति उठलियै हम घूर में धचका धचका के तापै छलियै। आनि दियौ एने गरमाइ छलै हमर आ ई उठलो तऽ हेना हेना सिकी सिकी उ दुलकैते गेलै। या अखन तक ला हमरा जाड़ से केना नहि केना भऽ गेल। रोका जाड़ एकरा जाने आ देलकै हमरो बड़ जाड़ रौद उगल आ हवा बहै ना दै छौ पैसा बुझली जो 2टा सिरक भरा लिअ एकटा हमरो लग एकटा ओकरो लग लए। 1 हफ्ता में हमरा पैसा दे दे तऽ हम दए देबौ ल। पैसा लाग नहीं एलै या देखियौ ढौआ अहाँ से ना ना नहीं देना है चल एलै भाना होली रे नहीं देलकै पैसा नहीं देलकै हम दै छौ जो आज जो जल्दी भरा के आनि दे। रे सामाने न जाने न त पैसा से की हेतै राख के जाओ I N दिउ बुढ़िया के हे। हां बुढ़िया के पैसा रहबे कर जा हरदम। एकरा एकटा कोठी छै। हां ओइ कोठी ओकरा राख न रह दो पैसा। अहूँ बड़का चतुर छियै अहाँ अपन कहियो आ चली हम नहीं चोरेलिए माय के पैसा सो बात बुझ लेही। चोराइले ने चतुर मतलब जासूस छियै अहाँ अपन ढुआरी छी बचा के रखना माय के ढुआर रही खाली। नहीं नहीं देलकै यो तोहर कसम जनकपुर नहीं देलकै पैसा। 7 दिन पर जाइ छै दै छै। हां अनिया खोराकी में चलि जाइ छै मुल्को लेबर से। त जाओ आई ना अथी ल के अइबे करब सिरप। अरे हां जनकपुर आई लेकिन अहाँ ला हमरा दूर रह के एको दिन मन होइत रहैया। मायली के पूछे छै हमरा ला पैसा के? तू चल गेली ना आइ काल्हि पैसा उठले हमरा 8000 और तोरा देने रहियो ने ओकरा से आनि कऽ तऽ ओकरा दे एलियै हम पैसा। दौड़ दौड़ आबै छलै मांगै लए। काकी मामा गाम से जे नाता आयल छौ। हां पुरि लिअ तू चलि दिअ। जनकपुर वाली नहीं जेतै वृद्धामी ओकरो मंगेने छै कार्ड आयल छै। छोटका मामा के छोटका बेटा के जे बियाह भेल रहे। हां आ तै में कहने रहे जनकपुर वाली के आबै ला। आ बड़का मामा कहलको सब ना बड़का मामा ने चाहे छ छोटका के बात हटा नहीं बुझै छै रे गरीब छै ए कमबै नहीं छौ छोटका मामा। ए त गरीब छै त ओकरा से घोड़ा हाथी लोग मांगे छै। हमरा कनिया के 5 हाथ बस्तर देते आ नहीं देते तैयो काम चल जेते लेकिन मंगेना चाही ना। बड़का मामा कहियो छोड़लको है को टाका? हां बड़का मामा फोन पर फोन कर छै दया गे नना आबिया जनकपुरो वाली के कहिया आबे कार्ड में लिखल छै। अपना लहरा के ओना बड़ाई करे अपना लहरा के बड़ाई करती खाली लिखल छै। रामलाल हे तोरे धर्म में धर्म हे जनकपुरो वाली के कहल के आब दी। हम नहीं जेबे हम कह त बोलू यह चल जेते हम नहीं जेबे। माल जाल बकरी पशु छै धिया पुता छै हम नहीं जेबे। हम कनिया एते तै दिन चल जाब त की हेतै? हे मामा कहबे ने के हम कथि ला जाउ हे मामा के मन में दुख भए जेतो मामी के पता ले अखनी बहुत दिना जे बियाह के ला पैसा ला। ओकरा पुतोहुओ न छै कैले बीत व्यवहार करते कनिया त हम तै दिन जेबै हेतै ला छै बखत में दुईटा लिअ एकटा हमरो ला एकटा एकरो ला भरा लिअ। बचिया न जान नहीं जाइ छै। फिर हम काल चल जेबै आई आनिए दै छौ। आनिए दै भरि रे थर थर कापले जार से हम अपना दौड़ दौड़ के दूर जाय पड़तै से यार सब भरबै सिरप। ये जनकपुर वाली। हां अहाँ ला कुटकी चिरता ननिया दे अहाँ के बड़ कुड़ियाइत रही। कत बुद्धिए नहीं एकरा हमरा नहीं चाहिए सब जाओ ले लिया। 5 दिना पीबी तई में हरियर कंचन भए जाय। जे चीज कहै छै आने ला से लेबे न करिया जे चीज नहीं कहै छै लाबला से ई ले आबि दे छू ले। छोड़ धान की ओए बकलहा पछा लगै छै ओ सुर बनलै त गेलै पैसा त कमे देलियै ओकरा अपने पैसा और निकालऽ पड़तै। उधार नहीं देते दुकान वाला कनी दिन और रखे देते उधार। काम रही त करवा ली आ देती नहीं देती के उनकी हम ले के एते की करते एकर त हमरा विश्वासे नहीं। एती ल के एको टका नहीं रह दै छै हाथ में सब हमर घैच लै छै। यौ अहाँ सबके जे छै चंदन मिश्रा चैनल जे छै से अपने सब सब्सक्राइब करै लए नहीं बुझना छियै बुझना जब छियै आ अपने सब जे बार बार कहै छियै नया वीडियो रामलाल जी नया वीडियो चैनल का ओहि साइड सब्सक्राइब करू ने अहाँके मोबाइलमे धड़ाक सीना चलि जायत लवका लवका वीडियो। चैनल का सब्सक्राइब करबै तब ने लाइक शेयर कमेंट करबै तब ने। जय भगवान आइए से करू प्रभु जय भोलेनाथ।